देखा देबो हम आबऽ दे आबऽ दे आबऽ दे हमरा आंगना मे काने छै तू भागल जाइ छी ले रा नहीं रहबै हम कहीं जाब ना तऽ ओहिना दर पर देना आबैत रह हम तऽ नहीं रहबै कुछो हमरा जे काने छै घुरबी कि नहि घुरबी घुरबी कि नहि घुरबी कि नहि घुरबी हमरा जे काने छै कतऽ भागल जाइ छी तोरा के लगे चल जाती अपन नहीं छै अपन तोरा के ले तोहर बेटा छै तू जोन राखिए आ तोहर बेटा नहि छौ नहीं छै हमर बेटा धरि दियौ धरि दियौ मरिए गेलियै ई खराबी छै 4 दिन से हमरा मारि रहल छै ई। कते बर्दाश्त करबै आइ हम लहिरा जाइ छलियै तऽ एतऽ आबि कऽ हमरा मारलकै तऽ छोड़ि देबै एकरा हम पति चाहे कतबो अकल बाकल किया नहि छै कतबो खराब किया नहि छै लेकिन ओ पति पति होइ छै दिन रात लड़ाई करै छी तू तऽ छौड़ा के पाले ले नहि सकबी कहू तऽ कम से कम भैया के ऊपर नहि दया माया कम से कम चिलका के ऊपर से दया माया दूध पिए माय के बिना केना रहतै दूध के बिना केना रहतै हाँ जो है तू जो अब जा जो छोड़ा का घर का मका मुंह भसा देबो तू जे दा हमर बेटा के जे कुछो केली तऽ फेर भए देबो भौजी तो चल मुई गा लड़े झगड़ा नहीं करू घर जाओ अहाँ जाना अन्याय करू भैया के मारबै तऽ अहाँ नरको मे नहि अहाँके बात है बात ठीक विचार छै। अरे बात नाम कर अहाँके बड़ लाज होइए यहाँ मोगी कर के खाय लए देतऽ तऽ बड़ नीक आ लाज होइए केहन न चलू हाँ तऽ कम बच्चे तऽ दिन राति मारबै तऽ के कर के देख खाय लए हैं भैया दारू किया पिए छौ हाँ जे पैसा तू दारू पिए छौ अगर वएह के दूध तेल घर मारि देबऽ पूरा परिवार मिलके खेबहक ना सएह कही ये दिमाग में घुसतै कही जो भैया देखलियै केना केना देखलियै छै एकरा समझाबै वाला जो भैया आब की करबै पति आब अहाँके पिए कर खाइए गेल तऽ अहीं के ने ओकरा लऽ रहै के यऽ दूसरा गोटे नहि रहतै से तऽ नहि रहतै यौ एकरा हम छोड़ियो के नहि जेबै करबे करे से तऽ इना दिक लगा के राखि दै छै जेना समझा बुझा के अहाँ रहब जाउ समझेबै ने रहि जेतै लेकिन पैसा मांगत ज्यादा नहि देब तऽ ठीक है तो नहि पैसा तऽ नहि देबै जाइ छियै देखबै गेलै सन कल कोन ठीक छौड़ा के लेने जेतै ओना जाउ जाउ छोटका सुतल रहे सुतल रहे सर के एकरे हम जाइ छियै भसे देबै हम चलता हम सब धिया पुता के भूलि जेबै ले तऽ ले दे सर के अरे मर जो तऽ मर जो मर जो देखलियै एक नंबर में कस्सा होइ छै लेकिन भैया अहाँ कहै छियै ने नहि मारू इएह चलते ओकरा मारै छियै इएह चलते पर घर छोड़ि के गेल गेलै कोन ई कोर फुटा देखो गोल टाल दम नु क्या हैत मारबो गेलो बोरे देखलियै बच्चा के फेंक के भागि गेलै इएह चलते पर मारि खाइ छै ने अहाँ कहै छियै जे घरवला के नहि मारै छै कहै छियै ने की करबै भौजी जब अहाँके घरवला अहाँके दारू बाजे भाइये गेल नशा करबे करैया तऽ की करबै मूर्ख आदमीके प्रेमसँ समझावल जाइ छै अहाँ घर जाउ आरामसँ भैयाके भरि राति बैठायब लगमे आओर नीकसँ समझायब की कहू बौआ यौ ई सब देखै छियै ने तऽ घरमे रहैके मन नहि करै छै दुईटा बच्चा जे नहि रहतियै हमर तऽ हम एकरा लऽ नहि रहतियै कहियो देखो तऽ कतेक मुँह कान छै एते बच्चा के ने उठा कऽ टाल पर फेंक देलकै भौजी एक रोटी मैया लगले भैया के अहाँ तऽ से देखबे केलियै ने केहन छै देखियौ भौजी अगर पति अहाँके पिए करिए ने ओकरा अहाँ भगवान के तरफ पूजू अहाँके घरमे कोनो भी तरहके कलेश नहि हैत यौ कते समझेबै हम तरकारी लैके लागी पैसा दै छियै तऽ दारू पी लै छै बच्चा लए दूध आनैके लागी पैसा दै छियै तऽ दारू पी लै छै कोनो चोर राशन ताशन लाबै के लागी पैसा दै छै, ओहो बेच के दारू पी लै छै। अहाँ भैया के नहि भेजू, जे सामान कमैया अहाँ खुद जाउ बाजार से आनि लिअ कीन कऽ। भैया सिर्फ पैसा दे के मालिक यऽ ने, कमा के तऽ आखिर घर वएह चलाबैया। यौ घरो में केना छोड़ि देबै, आगल पागल नाइत करै छै। अखनी देखबे केलियै, आनि के फेंक देलकै ओहि गही पर कऽ। आ ई दिन राति जे हरहर खटखट झगड़ा लड़ाइ करै छियै, ई नीक बात बुझाइया अहाँके? से तऽ नहि बुझाबै छै, की करियै? जाउ भैयाके अहाँ घर पर लए जाउ, ओकरा कनि नीकसँ प्यारसँ समझाउ, बुझलियै? प्यारसँ समझेलासँ तऽ पत्थर भी पिघलि जाइ छै, लेकिन भैया तऽ मनुष्य छियै, ओ जरूर समझतै। आ एना जे हर हर खटखट जे घरमे हमेशा करैत रहबै तऽ एहिसँ धनके वृद्धि नहि हैत, जहाँसँ अहाँके घरमे आओर नुकसाने हैत। जाइ छियै, समझेबे करबै, आब कथी करबै? जो बाबा, पापा लड़ाइ करतौ ने, पापा समझाबिह कि नहि लड़ाइ करऽ, जा। चल। की करबै, आइ दुनियामे भिन्न भिन्न तरहके लोक छै। कोइ दारूबाज है, कोइ नशा करै छै, कोइ चोर छै, कोइ लुच्चा छै, लेकिन समझैवलाके मन हेबाक चाही केना कऽ घर परिवार हमर चलत।